गे दीदी, हमरा बुझाइ छौ कि अपना सब रास्ता भुला गेलियै। ओ रास्ता ना तऽ जाइ छै गे। रास्ता नहि। ओ रास्ता जाइ छै कि ई रास्ता जाइ छै? एहि रास्ता से कहाँ कुछ। ओहि दिना रास्ता में, रास्ते कात में मंदिर रहै, साइकिल के दोकान रहै, चाउमीन वाला सब रहै। एहि रास्ता में तऽ कुछो नहीं मिले, ओते दूर चलल गेल। चल ना, देखै छियै, कोई तो मिलतै, पूछबै ना केकरो से। चल, केकरो से पूछ लै छी तभिए जायब अब ना। हाँ, चल ना। नहीं तऽ एते दूर जाइ छी, फेर घुरि कऽ जाय पड़तै। चल, देखै छियै कतौ कोई तऽ। केहन रोड पे आ गेलियै के अपना? बुझाइ छै ना कि भुला गेलियै। तऽ गे पूजा, कह ना। ओ तऽ देखै छियै एगो आदमी छौ, चल तऽ पूछै छियै ओतऽ। हाँ गे, मर्दवा के होतै ना। हाँ, चल तऽ। पूछ लै अपना छियै। ना तऽ बौआ जायब। कनि तोर बता देतै ना तऽ आगे दोसरा कोइ से पूछ लेबै। पूछ लै छियै जल्दी से, चल। देखिए की कहै छै। गे दीदी, तू ही पूछी ना, हमरा डर लगैया। मर्दवा केना अल्टर लेखा लगै छै ना। चल तू पूछी ना तऽ तू चल। पूछ। केना लगै छै गे? बकले जाका लागै छै। गे दीदी, हम नहि पूछब, तू पूछी। कथी का आदमी? आइ हो। हाँ। काठमांडू जबै दीदी, हट कर। काठमांडू जबै, हाँ। तकर कोन रास्ता है? काठमांडू जेबै? हाँ। तऽ रास्ता ओने रास्ता हम पूछबै के ना? हमरा दुआर पे लिए हमरा पूछे ले। नहीं, भुला गेलियै तऽ रास्ता में हमरा कोई नहीं मिलैया। नहीं तऽ हम कहलियै कि जे जाइ छै तोरा से पूछ लेबै। ए, हमरा से पूछ लेबै? अहाँ सब दुआ गोटे जेबै? हाँ, दुनू आदमी जबै। आर के घर में कोई गार्जियन नहीं रहला के जाय वाला काठमांडू? नहीं। नहीं, हम ही सब जाइ छियै। कोनो घर के काम होइ छै, कोनो सामान यार खरीदऽ की ना, तऽ हम ही सब जाइ छियै खरीदे उरदे की। बाप, देखे ला तऽ बड़ा सुंदर छै सब, लेकिन करिए की, बात तऽ कहीं ए। बतबऽ पड़तै। एने घूम के बाजू ना, डर लागै छै। चोर चुहार तऽ नहि छियै ना? चुप, नहि बाजी ना। आर तोरी उल्टे हमरा से पूछे छियै, उल्टे कहै हो छियै। तोरा तऽ नहि कहलको, हमर बहिन ओहि उन्नी के आदमी देखै छलै, एगो मर्दावा चोर लेखा ए लगै तऽ छलै। चोर लेखा लागैत रहे तऽ ऊन लागैत रहे, हम नहि लागैत नहीं छियै। नहीं, तू बहुत अच्छा था, रास्ता हम बता दे कते ना। पढ़ल छियै थाये, हम बहुत पढ़ल छियै। कई गिलास? लिख लोढ़ा पढ़ पत्थर खींच खाँच के मैट्रिक पास लोग के धिया पुता। बहुते पढ़ लै छै कहाँ दून, बहुते कोन दून क्लास क्लास पढ़लकै। हम ओ। गिलास गिलास पढ़ के नक्शा पास कर लिए। हम एकदम अमीन छी, हमर नाम छै श्याम अमीन। ये दीदी, अमीन है तो लेकिन लागै के नहीं है। अगर सही में भ गेलै तऽ अमीन सबके ए सब तऽ सुनू के पारा ए नक्शा हम पता। बहुत विद्वान आदमी छियै ठिनका। हमरा से लोग के सब बात पूछऽ पर, जहाँ बुढ़ लेल नहि बुझबै ना देखै छियै तऽ। तऽ अहाँके देख कऽ तऽ नहि ने हाँ। लागैया अहाँ बाप अमीन के छियै। बिगाड़ल बेटा, बुझलियै? बीबी के बिगाड़ल टीवी, बुझलियै ने? आ अमीन के बिगाड़ल जमीन, ओ कखनो नहि सुधरै छै, बुझलियै? जमीन बिगाड़ल कहीं। आ अगर श्याम अमीन जे जमीन के बिगाड़ दै छै तऽ दोसर अमीन बुता सुधरबो नहि करै छै। हमहूँ तऽ अमीन छी। जमीन उमीन से हमरा सबके कथी मतलब है? कनी रास्ता बता नहीं तऽ फोन आ नहीं। रास्ता तेना पूछू ने हमरा, रास्ता देखो, पढ़ल लिखल छियै कि मूर्ख छियै? हो, हम सब कनी मूर्खे छियै, नहीं छियै पढ़ल लिखल। बॉडी बिल्डर एहन बढ़िया लागे छै देखे ल, कपड़ा एहन सुंदर पहिनने छै, अब बुझाय छै अहाँ पूरा एहन छियै। जे मतलब पढ़ल लिखल आदमी हे, हेतै। एतऽ सुनू ने, अहाँ एहन लगै छियै, लगै छै जेना मांगे वाला छै, तऽ अहाँ छियै ने अमीन पढ़ल लिखल। हाँ। तऽ हमर एहन बनि ठनि के छियै हमारी दशा अनपढ़। हमारी दशा तऽ रास्ता हमर बताउ ना। हमारी रास्ता। एगो दशा। एगो पढ़ले लिखले बढ़िया बढ़िया कपड़ा लत्ता पहिनै छै कहता। ए मौगी, हमर गपे ने बुझै छै। हमर दशा तऽ हमर आइ मौगी इतना रास्ता उस्ता हमर नहि सबके मालूम छै। हमर सबके स्या एखुन के सारे एखुन लाख वाला लाल ना के दीदी। तब की? हम्म। हमर दशा खराब हमर कनिए करना छै तऽ हम की करबै? तऽ अपन कनिया अपना सुधारू हाँ ना। सुनू। अच्छा, तोरा कह। नक्शा बुझबै? नक्शा रास्ता देखा देब। हाँ हाँ, ये कनी बता दे, बड लेट भ जेतै। नक्शा बुझै छियै ने? हाँ हाँ। तऽ समझ में चलि आयत ने। आ फेर कहै छै पढ़ल नहि छै तऽ केना बुझबै नक्शा, जे केना होइ छै नक्शा ने? नक्शा तऽ बताउ बुझऽ ने, हमर पड़त। बुझि जेबै। सुन ना। देखिए तू तऽ हम। समझा देबू तऽ हम समझ जेबै। समझा देब तऽ समझ जेबै। हाँ हाँ। तऽ बोलाबियै नक्शा। नक्शा बोलेते चलता फिरते नक्शा कतऽ होइ छै बाबा? गे अरे दीदी, तोरी। सुन ना, बजा बदही ना, केकरा बजबै छै, कहीं काम नापी लागि सखा कहियो जमीन पास करबै लए गेलै है? ठीक। ई हमर नापी सखा से किताब काट के के नक्शा के आनने छियै। तो दीदी, देख लेने एक बार, कहीं मिल जाए अच्छा से रास्ता। समझ में आयत ठीक छै, तब कहीं नहि देखू। बोलबै। सुनो ना, तो सोचे किया छी? जल्दी लेके आबू ने। जाके आबी। हां जा हाँ, हे एक जल्दी बार करो। ए नक्शा लेट हो छै कनी जल्दी करो। देखै छियै केहन छै नक्शा। कथी नहीं गे, पढ़ल लिखल लगै छै, कहै छै ने आदमी सिंपलो रहै छै कते की, ताहि दुआरे मतलब एहन सिंपल छै। हमरा तऽ पागल लगै छौ कि कोनो। हम तऽ अपने देखले तऽ कहै छै कि जो करवा नो करवा लगै हमरा छै। नहि लागै छौ कि रास्ता तस्ता देखे तऽ ओहि तऽ ई सुनसान रोड में एकटा उहे देखाई देलको जे पूछै छियै दे ने पूछ कोनो ना। कोनो बकलेलो रहै छै ना तऽ बड तेज होइ छै, देखली? देखै आब देखी ना छियै। कहीं रास्ता उस्ता बता देतौ तब तऽ ठीके ठीक है। अबेर अब भेल बतेबे जाइ छौ, कर। कखनी जेबे अपना और कहिया गाड़ी पकड़बे, सही रोड तऽ निकलती की तब करबी, ना। आगा बढ़ जेबी कहीं आ ककरो से फेर भूल जाबी, फेर पिछावे पड़तौ, ताहि दुआरे। ए देखो हमर नक्शा है का दियो। ए नक्शा नक्शा ठड़ा हो जाओ। ये दीदी देखिए ई नक्शा अनलकै, समझ में कथी यार अनलकै? ए हमर चलता फिरता नक्शा छै, कतो ए श्याम अमीन के दुकान लग जाइ छै, कतो किता काट भए जाइ छै। गे दीदी गे, एगो गोर में जूता लगनी, एगो गोर के में देखियो कुछो नहीं पहिरले है। माई, आ नक्शा देखाओ ई ना। नक्शा छियै तऽ एहिमे जूता नक्शा चप्पल देखाओ। कोन बात छै? लिअ। नक्शा देखिए तऽ और तोरी के आर ई कथी नक्शा गे दीदी? गे दीदी तनका छू के देखी ना। मैं की बोलो गे? आइयो। की करै छी? आइयो, ई कथी लेलु? नक्शा तऽ हमर के सुन ना कहै छौ, हमर बाबू सब कहने छलैया कि उ कागज होइ छै, आ ई तऽ मुनसा के उठा के ओ कागज गल जाइ छै, ओ अमीन सकलवीर नहि रहे। आई तऽ मुनसा के उठा के लेलु। ए तोरा पहिले की कहलियौ, श्याम अमीन जे नक्शा बना दै छै ओ नक्शा के माके डर लगे के आंख गुरै छै के। आ, ई केना घोड़ा ने कूदे जा फा करै छै। आब आंख गिर गेलै ना। ए देखिए। तऽ कहू ना गे पूजा। ए तऽ सुन पर, ए नक्शा बुझबी जाना जो काठमांडू। अहाँ दूर रहू, ई नक्शा लीड देखाउ। छियै, लीड। ए ई लीड नक्शा ऐसे बनबै छियै। हो तऽ कहू ना कनी काठमांडू के नहीं हाँ बता तऽ देबै। पहिले देख सुन निक ध्यान से, समझ में एतो तब। ई देख, ई बोलो अरे तोरी हमरा लेट कहू, कहू ना कोन कोन हमर बहिन है से नहीं बुझत, तोरे समझाबे ना, हम समझबै ना। एते देख, ई बोलो पूरा ओल्ड नेपाल के नक्शा बुझली। आ ई देख, ई ई जे छौ हई बॉर्डर भेलै। नहीं, ई पूरा नेपाल के महेंद्र राजमार्ग रास्ता हुआ तऽ जाइ मेची छियै। मेची देखी महाकाली सम्मा को ओहि पे चल के जेबा। एगे रोड छियै महेंद्र राजमार्ग, नहीं देखना छी पूरा जे नेपाल ककरा कहै छै? हो तऽ तू बता दे ना केनी जेबै केना जेबै से। ए तऽ पहिले हमर बात बुझू ने, तोरा आरू नक्शा आनलियै ओहिमे सब हैं हैं हंसै छी तब हेतै। की करिए तऽ बाप जिंदगी में एहन नक्शा ई नहीं देख देखने ई रहिए। ई जे छौ ई ई पूरा महेंद्र राजमार्ग नेपाल सरकार के मेची। हो हमरा तऽ बुझाइ जानो ई बॉर्डर है, नी भगलै बॉर्डर नेपाल, नहीं नी गे, भगलै नक्शा इंडिया। हम बनेलियै, तू छी अमीन। ना लोग सब कहै छलै हाँ कि तो बुझ, तोरा काठमांडू जाना छौ ना? हाँ, हाँ, हमर हाँ। बात ध्यान सुन। हाँ दीदी, आप सुन, आप जाए। जे श्याम अमीन जकरा पढ़ा देतो ओकरा कतो कोनो स्कूल भरना नहीं लेतो। हाँ। ई पूरा महेंद्र राजमार्ग भेलै मेची देखी महाकाली समक। हाँ हाँ देख। बुझली? हाँ, बीच में ई भेलो छेद मेन छेद। रोड जकरा हाईवे कहै छी। आ ई जे देखै छी ऊपर में ई ई छै नेपाल सरकार के जंगल। अच्छा। जंगल छै ने पहाड़। हाँ हाँ हाँ। ई जे छै कथी छै? ई दो मुखा छै। पहिले सुन ने के दो मुखा तीन मुखा। ई जे देखै छियै ई भेलै नेपाल सरकार के जंगल। जंगल हाँ। ओहि जंगल में भौल बानर नढ़िया कुत्ता के के हमरा सब के नहीं जाए के ये बाघ सब रहे छै जंगल में। हो हमरा सब काठमांडू जाए के ये काठमांडू। काठमांडू ई रोड कात कात पूरा जंगल छै ना, गे माय गे। ओ जंगले तक रोड बनल छै ना। आ बस गाड़ी कहाँ पर लागल अब है? सुन ना कहै छियौ, ई भेलो मेन हाईवे। आ ई रो हाईवे आबैत आबैत हाईवे के रोड कता कता जे दुटा खैदहा रहै छै, दुआ कता ई खैदहा छियै दुआ रोड कात कात जे खैदहा रहै छै जाहिमे झड़ा फिरै छै लोग, माछ मारै छै, गाय माल ओ, गोल। ओ, छोड़ो ना, दोसर बोला ना। बस गाड़ी कहाँ पर लागल वएह है? गप समझाओ जो पहिले नक्शा समझ में एतो तब न बुझबी कतऽ ना, ना, लागल है। समझाबो हम सब समझाबो। भूलिए जब हमरा नक्शा खाली एक समझाबो। रास्ता बता दे। आब एतऽ से सीधा रास्ता। आब एतऽ से चलिए एतऽ। हाँ। ई जे देखै छी हाँ। ई दुआ जे छौ ई दुआ छियै होम पाइप नेपाल सरकार के। होम पाइप। हाँ, होम पाइप। ओहि होम पाइप के अंतर्गत भीतर में नेपाल सरकार एकटा बहुत बड़का फैक्ट्री बैठेने छै। हो हमरा वही सब लंग ए नहीं पहिले जाए सुन न फैक्ट्री के नाम बुझना छी फैक्ट्री के नाम सुने दे ना कौन फैक्ट्री से था छौ नहीं नहीं ए नेपाल सरकार के बड़का ए भीतर में होम पाइप के भीतर में फैक्ट्री छै कथी कह कथी के कथी के घी के ए दने घी निकले छै जैसे नेपाल में लोग लड्डू बनवे छै खाजा बनवे छै जिलेबी एकटा छै डलडा के हो हमरा वो सब ए जगह तो नहीं सुता जाए के के। काठमांडू जाए के ये पहिले सुनबे बात नहीं बुझी ने नक्शा के बात बुझी तब तोरा देखेबौ लेट भ रहल आ- ये ए बहिन ई आदमी आ तऽ सुन। चिल्लाबे बहुते छौ आ ये तऽ आ- नक्शा ई कथी आनि के ए दऽ बुझते देलकौ छोड़ी पता नहीं। कोन छोड़ी छियै कुछो बुझै छी गे ओहिना जेबी छोड़ी नेपाल पड़ी नहीं कह तू अपन नक्शा समझा सुनी तऽ ना कथी कनी कहबो? देखने के हमरा तो माथा दुखायल कि ना ए तऽ सुनी आप एठिन से तऽ होम पाइप से नीचा आ ए होम पाइप के फैक्ट्री के बुझली कचरा गोदाम छै पाछू नक्शा पीछे घुमू तऽ छी, छी, छी। ई भेलो कचरा गोदाम जते गंदा होइ छै फैक्ट्री में सब गंदगी एहि द्वारा निकले छै बुझली ए नक्शा इधर घुमो केहन आदमी से पकड़ ले आ- एतऽ देखी ई भेलो कोइ बैरेज मरल छै। एगे मान मान अमीन लाबै छी तऽ अमीन के बात तोरा बुझी से हम रास्ता पूछले किता काट के देबो तऽ कोई बियाहुन करतो बियाह भेल हमर कतऽ से कितना का करबो एतऽ सुन, देखै छै हमर घर एतऽ- वाला बैठल छै एतऽ देखी ई भेलो 52 ढोका बैरेज के ढोका देखबी ढोका मतलब गेट ये ने हाँ कहियो गेट देखबी कहू कहू तऽ खोले ला गेट के ए नक्शा उठा के बेट फाटक देखी ये देखी गे पूजा ये हमरा तक नहीं बहिन हमरा डर लागै छै हो तू गई घोट जात हमरा के एनी रहना दीदी कहीं गिर जतौ काली माई जा बाहर नहीं आ जाओ कहीं देखिए औली दा के देखिना दीदी के तू देख तू देखिना हम पकड़ ले छौ सारे तोरा घिचल को के हम पीछा से घींच लेबो देख हमर साड़ी पकड़ ले नहीं पकड़ तोरा हम पकड़ देखे दे ना रुक ना ए, रुक, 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 रुक। ए, ए, रुक, रुक, ए, रुक ना गे। ए ने तानी हाथ कट जतो ए, रुक ना गे रुक ना गे रुक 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 तोरा के हाथ दे ए ए नक्शा ए ढोका उठा ढोका उठ। ए कहाँ के खराब जनी जात सब तोरा आर के कहलियो कि देखिया के अंगुरी ढुकबेल ओहिमे एहन नक्शा तोरा आर के हम के कहल को ढुकबेल ओहिमे कुछ ओहिमे ढुकबी बन भए जेबी ओहिमे सड़ि के मर जेबी बाबू हमर नक्शा बनेला छियै हम बुझै छियै एकर बटम कतऽ छै कल कटा कतऽ छै ओ हम न आइ बुझबै लगा दै छ तू अपन आब नक्शा देख के आ एतऽ सीधा ले ई राजमार्ग एहिठाम से तीन कोनमा जे भेलो ई चल गेलो भीमनगर बॉर्डर के रास्ता बतबै छै काठमांडू के रास्ता अइबे नहीं करै छै आब आबै छै तऽ अधिका ई काठमांडू वाला है तऽ फाटक से नीचा बारे टबली चल गेली सप्तरी आइ तक ई बाटो धैले चल जेबी लहान पतलैया ढलके हेते तऽ चल जाय ना ढलके से ओना माथे नहि जिया दक्षिण माथे नहि तऽ बीरगंज परसा चल जेबी ढलके से सीधा उत्तर पकड़ लिया है हाईवे देखे छी 5 नंबर रोड उफ, गे कहाँ केकरा फेरा में पड़ गेलै दीदी ठीक कहै छलै कि देखी में एना लगै छै आदमी तऽ तू है तो हमरा ले एली नहीं एता ना पूछे देखी त चल। आ ढोका के जते पानि होइ छै हाँ। ओहि फैक्ट्री के जते गंदगी पानि वाला होइ छै ओ आगू से निकले छै हे चल, तू चल, अपन जे छौ ना बुझली? ई नक्शा हाँ ऊ समझ में एलो बुझलिए बात बुझि गेलियै लेकिन कनि आरो बकता दे तऽ पतलो यार नहीं जाके कहाँ मुड़बै अरे देखेबै डायरेक्ट एठिन से देखलिए ने एता एता आबि कऽ एकदम एठिन से लहान वाला बाटो धए कऽ बुझलिए कुछो नहि समझ मे एकदम आबै डायरेक्ट छै। गोल बाजार हेतै मिरचैया हेतै एतऽ के चलि जेबै एतऽ देखियौ एतऽ ढल के एठिन से 5 नंबर रोड छै लिखल ओना माथा सीधा काठमांडू दिशा अच्छा ठीक तो गे दीदी एना कर अपना सब चल दोसरे कोई से पूछ लेब की ई जैसे तऽ बोलो नहीं दै छौ आ नहीं सुना छोड़ अपना सब बहाना बनो कि हम सब समझ गेली नक्शा की आ केंतो को ना समझ के आ बहाना बना के निकल ही काठमांडू हमहूँ जायब नहीं नहीं सुना ना तो हो तेरा बहुत बहुत शुक्रिया हम समझ गेलिए तोहर नक्शा कथी हमरा बहुत सुतरी छै नहीं नहीं हाँ, नहीं सुतरी नहीं मतलब शुक्रिया, thank धन- you धन्य। हाँ तोरा तोरा thank you thank कथी धान कुट हमरा नहि छै धान जे हम कुटबै हाँ, हमर दुल्हा हमरा कहैत रहे छै हाँ। कि कोई कुछ बता तो न तोरा thank you thank you कर दिया ही thank you? हाँ हाँ thank you तू हमरा एते नक्शा देखा देला आब आरो जाइ छियै हाँ। सुना ना पूरे नेपाल के नक्शा आई हम देख लेलिए हाँ। सीख लेलिए हाँ। तोरा से हाँ। बहुत बहुत धन्यवाद हाँ। अब हमर जाइ छी दूध नाट दूध नाट नहीं दूध नहीं हाँ दूध दूध नाट दूध जो नहीं हमर दोसर ए, नक्शा आप लोग देखलक हिनका आब अपना आर के फेर दोसर टोल में जाके लोग के रोड देखा देने छै कोना जेना छै श्याम लाल के कमाल और श्याम लाल अमीन के बिगाड़ल जमीन जल्दी कोई नहीं सुधारे छै हम अपने खुद नक्शा बनबै छियै आ खुद नापी सखा चलबै छियै। चलो नक्शा घर की तरफ चलो।